जे भी दिल्ली, मुंबई, गुजरात में रहै छी, हुनका से कहब, जखन हिंदू रीति रिवाज में और ब्राह्मण में खास कऽ के उपनयन होइ छै, तऽ ओहि उपनयन में देखबै जतबी खर्चा जे छै से उपनयन में बरुआ के पिताजी के होइ छै, ओतबी खर्चा लमसम कहू तऽ नानी गाँव से जे छै नाना नानी के, मामा मामी के सेहो होइ छै। और एखन देखाब, हमरा सामने में जे एतेक आइटम देखैत हेबै, जे ई उपनयन में एगो कार्यक्रम होइ छै, एगो विध छै भीख दै के, बरुआ के भीख देल जाइ छै और पूरा टोल पियान के और नानी गोसा आबै छै। देखबै एखन कतेक प्रकार से भीख। हमर आनंद भैया छथि जे गार्जियन छथि हमर सबके और हिनकर भागिन के उपनयन छै, तऽ एहिठाम कोर्थू में हम एलहुँ हन। तऽ देखा भैया, ई मुंबई से आनलखिन हन पूरा व्यवस्था कऽ कऽ और एहन तरह के भीख अहाँ सब आइ तक नहि देखने हेबै। कते आइटम छै भैया एहिमे? 25 गो छै। आ 25 गो छै। 25 गो छै, तऽ मतलब एते केना फुरेलै अहाँके? भऽ गेलै अचानक विचार। अचानक विचार भऽ गेलै। तऽ की कहऽ चाहबै दर्शक सबके? की कहबै, देखबे करै छै दर्शक सब। तऽ देखै छियै, एखन हम अहाँ सबके देखते छियै, जेनाकि हमर न्यूज छै जानकी न्यूज, जे पूरा संस्कृति देखबै छै और ई संस्कृति देखबै। और एखन हमरा संगे मैथिली स्टार छथि जे एहि के बारे में अपना मुंह से भाजी किछु देख लियौ। कहता। एहिमे छै मिक्स जनउ केला के बाद करते लड़का एक। ठीक नहीं भाईजी? ई छियै मखान। एकर तऽ मिथिलांचल मे देखते छी, सब नेता लीडर गर्दन मे पहिर के करै छै बखान, ठीक ना? जे नहि बुझते ओ हेतै आकान, ठीक ने भाई? ई की छियै यौ? एकरा तऽ की दबा देख लियौ। आब अहाँ सबके नहि लगा मोबाइल मे चोट, इएह छियै अखरोट, ठीक ने यौ भाई? आया ई देखियौ, ई छियै पिस्ता बादाम। पिस्ता बादाम। एकर तऽ होइ छै बाबू जनउ कला, ओकरा बाद जहन 2-4 दिन अनुना खेतै तकर दाम, ठीक ने यौ भाई? जबरदस्त छौ तोहर, तऽ लैत रहबो हम नाम। जे दिन खोलबी बौआ ई झोरा, बजा लिह हमरा, नहि तहन केओ काज नहि देतौ तोरा, ठीक ने यौ भाई? देख रहल छियै ने, मामा भरि देलकै घर घर मे। आब तऽ नाज होइत हेतै मामी के एहन बर मे, ठीक ने यौ भाई? जकरा घर मे रहतै एहन मामी, तऽ देबे करतै ने सामान दामी। आब हमरा तऽ होइए कि जे हमहूँ किछु खा लितहुँ आ मामी के नौ 2-4 दिन लगातार लए लितहुँ। तऽ सुनलियै, देखबे के लिए एखन पूरा इंटरटेनमेंट हम सब जे छै से कोर्थू में कऽ रहल छी। भैया बजेले हन पूरा और एकदम से और अहाँके विधि विधान जे होइ छै उपनयन के से देखायब। और मौसी सब बरुआ के छथिन या मामी छथिन, सब आदमी छथिन और सब आदमी अहाँ सबके जानकारी हेबे करत भैया साहब। हम अगिला वीडियो में और अहाँ सबके बतायब और देखायब, ताबे तक जरूर जरूर भाई, एगो लाइन और सुन लियौ। कहि दै छी, ई एखन तक नहि भेंट केलखिन हँ कमरवा से, कियाकि हिनका ते दर्शने नहि भेलै हमरवा से। मरवा से। ठीक ने यौ भाई? तऽ आउ देखाबै छी हमरा गाँव मे केहन केहन छै शर्मा, बिगाड़ि देत फर्मा। फर्मा। ठीक ने यौ? ई नहि कहबै नौआ छलै टेर, काज नहि देत केओ फेर। तऽ चलू, बहुत बहुत धन्यवाद और देखाबै छी अहाँके।